घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। शहीद दुर्गानंद झा के 50वां बलिदानी दिवस विभिन्न कार्यक्रम के संग आज जनकपुर में मनाओल गेल। विपक्षी दलक आंदोलन बेमौसमी बाजा रहल रायमाझी के कहब। नाला सफाई नहि भेल प्रति जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 1 के स्थानीय सब आंदोलित। निर्वाचन के लिए जे केहनो बलिदान देबा पार्टी तैयार रहल एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्डक कहब। विभिन्न मांग रखैत नेपाल रहा शिक्षक संघ धनुषा आंदोलित। आ डिकेन्द्र थापा हत्या प्रकरण में आ दल सब जन पहिचान के नामे मुठभेड़ कर चाहि रहल पुरेलक आरोप। गणतंत्र स्थापना के लिए शहीद दुर्गानंद झा के शहादत के 50 वर्ष बीत गेलाक बाद जनकपुर सहित देशक कोनो स्थान में स्मारक धरि निर्माण नहि भ सकल कहैत जनकपुरक एकटा कार्यक्रम में वक्ता सब दुख व्यक्त कयलनि अछि। झा के 50वां बलिदानी दिवस के अवसर पर अमर शहीद दुर्गानंद झा स्मारक निर्माण समिति द्वारा आयोजित कार्यक्रम में वरिष्ठ वक्ता सब देश में गणतंत्र स्थापना के 5 वर्ष भ गेलाक बादो राज्य एवं राजनीतिक दलक उदासीनता के कारण झा के स्मारक निर्माण नहि भ सकल आरोप लगौने छलखिन। कार्यक्रम में वरिष्ठ स्मारक निर्माण समिति के अध्यक्ष राजेश्वर नेपाली जानकी मंदिर के परिसर में रहल पार्क में स्मारक निर्माण के लेल शिलान्यास भ चुकलाक बादो विवादक कारणे निर्माणक काज आगू नहि बढ़ि सकल जानकारी देने छलखिन। अदालत से विवाद समाधान भ चुकल जानकारी दैत झा के स्मारक निर्माण में सहयोग करबा लेल सम्पूर्ण वर्ग सँ आग्रह कयने छलखिन। तहिना रुद्रनारायण झा मड़ई जातिवाद गुटबंदी सहितक विभिन्न कारण सँ झा के स्मारक निर्माण नहि भ सकल बतौने छलखिन। झा आधुनिक नेपालक पहिल शहीद रहलाक बादो राजधानी के टुरीखेल स्थित शहीद स्मारक में अन्य 4टा शहीदक प्रतिमा संग झा के प्रतिमा निर्माण नहि होब दुखद रहल बतौने छलखिन। कार्यक्रम में नेपाल पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष रामश्री यादव गणतंत्र के लेल अपन जानक आहुति देने शहीद झा सँ गणतंत्र संस्थागत करऽ के सीख लेबऽ जरूरी रहल बतौने छलखिन। स्मारक निर्माण के निर्माण समिति के संयुक्त सहयोग के आवश्यकता पर ओ जोर देने छलखिन। कार्यक्रम में वरिष्ठ अधिवक्ता युगल किशोर लाल, अधिवक्ता युगल किशोर निधि, मानवाधिकार कर्मी विजय दत्त, सत्यनारायण शाह सहितक व्यक्ति सब अपन अपन धारणा रखने छलखिन। धनुषाक जेठी निवासी दुर्गानंद झा 20 वर्षक उमेर में विक्रम संवत 2018 साल माघ 9 गते तत्कालीन राजा महेंद्र ऊपर जानकी मंदिर के प्रांगण में बम प्रहार केने रहैक। विक्रम संवत 2021 साल माघ 15 गते 21 वर्ष 9 महीना के उमेर में झा के फांसी देल गेल रहनि। शांति तथा पुनर्निर्माण मंत्री टोप बहादुर रायमाझी सरकार विरुद्ध विपक्षी दल द्वारा कैल जा रहल आंदोलन के बेमौसमी बाजा के संज्ञा देने छलखिन। मुट्ठी भरि शोषक आ समानताक लेल आंदोलन कैल जा रहल कहैत आंदोलनकारी के बेमौसमी के बाजा रहल मंत्री रायमाझी बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी धनुषा जिला अधिवेशन के जनकपुर में उद्घाटन करैत मंत्री रायमाझी एहि आंदोलन के कोनो तुक नहि छैक आ स्वयं समाप्त भ जेतैक दावा केने छलखिन। वर्तमान परिस्थिति में सहमति आ सहकार्य के संग आगू बढ़ब आवश्यकता रहलाक बाद विपक्षी दल आंदोलन के शुरूआत क क संविधान निर्माण प्रक्रिया भाँड़ के षड्यंत्र रहल हुनक आरोप छलनि। प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई पद परित्याग करऽ के कोनो कारण नहि छैक दावा करैत नेपाली कांग्रेस आ एमाले केवल कुर्सी प्राप्ति के लेल आंदोलन के नौटंकी क रहल रायमाझी बतौने छलखिन। विगत के संविधान सभा में सहभागी 33 दल में से 21 दल एखनो सरकारक पक्ष में रहल कहैत कोनो हालत में सरकार नहि छोड़त हुनक दावा छलनि। संविधान सभा के अधिकांश दल सरकार के समर्थन में रहल कहैत नेपाली कांग्रेस एमाले सहित के दल के वर्तमान सरकार के सहभागी होबाक लेल आग्रह कयने छलखिन। नेपाली कांग्रेस आ एमाले स्वयं चुनाव में जाबा सँ डरा रहल अछि मुदा सरकारक चुनाव नहि क सकल प्रचारबाजी करल हुनक आरोप छलनि। सहमति के लेल माओवादी संविधान सभा के नवनिर्वाचन पुनर्स्थापन आ स्वतंत्र व्यक्ति के नेतृत्व में सरकार गठन करा के सहमति सम्पूर्ण विकल्प ऊपर लचकता अपनाबऽ तैयार रहल रायमाझी स्पष्ट कयने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी धनुषा जिला इंचार्ज रामचंद्र मंडल के अध्यक्षता में सम्पन्न उद्घाटन कार्यक्रम में मिथिला मधेश इंचार्ज इंचार्ज विश्वनाथ शाह, सचिवालय सदस्य श्रवण यादव, प्रधानमंत्री के प्रेस सलाहकार रामरिजन यादव सहितक विभिन्न राजनीतिक दलक नेता सब शुभकामना मंतव्य रखने छलखिन। जनकपुरक गोपाल धर्मशाला में काल्हि होवला बंद सत्र में तत्काल एकीकृत नेकपा माओवादी के होवला महाधिवेशन के लेल केन्द्रीय प्रतिनिधि के चयन कयल जेतै बताओल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अपन पार्टी निर्वाचन के लेल जे केहनो बलिदान देबऽ तैयार रहल बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी नवलपरासी एकताक दोसर जिला अधिवेशन के उद्घाटन के संबोधन करैत ओ एहन बात बतौने छलखिन। जेठ 15 गते धरि में निर्वाचन कर सकऽ के अवस्था नहि बनल तऽ जनता के अदालत में जाय लेल अपने तैयार रहलाक बादो कांग्रेस आ एमाले तैयार नहि रहल आरोप सेहो लगौने छलखिन। कार्यक्रम में पार्टी के उपाध्यक्ष तथा प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई अपने प्रधानमंत्री बनल समय सँ विपक्षी सभक अवरोधक कारणे जनता के पक्ष में काज कर नहि सकल दावा केने छलखिन। संगे ओ समस्या के समाधानक लेल निर्वाचन उत्तम विकल्प रहल समेत बतौने छलखिन। सरकार विरूद्ध आंदोलन में रहल विपक्षी दल सभक कार्य दलक बैसार सम्पन्न भेल अछि। नेपाली कांग्रेस केन्द्रीय कार्यालय ललितपुर के सानेपा में बैसल बैसार सँ काल्हि आ माघ 26 गते काठमाडौँ में होवला विरोध सभा के व्यवस्थित करके विषय में छलफल भेल कार्यक्रम सदस्य एमाले नेता रघुजी पंत जानकारी देने छलखिन। काल्हि दोपहर 12 बजे भ्रुकुटी मंडप से विरोध रैली शुरू हैत आ शहीद गेट में पहुंचकर कोन सभा में परिणत हैत समेत पंत बतौने छलखिन। काल्हि के सभा में विपक्षी दलक गठबंधन नहि रहल 9टा दलक नेता सब संबोधन करके कार्यक्रम तय कयल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के उपाध्यक्ष एवं प्रधानमंत्री नारायण काजी श्रेष्ठ पत्रकार टेकेन्द्र राज थापा के हत्या में संलग्न अभियुक्त सबके कार्रवाई के लेल सरकार प्रतिबद्ध रहल बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के पहिल जिला अधिवेशन के उद्घाटन कर धनकुटा पहुंचल श्रेष्ठ डेकेन्द्र हत्या में संलग्न भेल सब ऊपर सरकार सँ कोनो कमजोरी भेला बादो सरकार ओहि के सच्याबऽ लेल तैयार रहल बतौने छलखिन। ओ पत्रकार के सब किसिमक सुरक्षा प्रदान करे प्रेस स्वतंत्रता के भूमिका के सुनिश्चित कर सरकार प्रतिबद्ध रहल समेत बतौने छलखिन। सामुदायिक रेडियो प्रसारक संघ नेपाल अकड़ाब एकीकृत नेकपा माओवादी के कार्यकर्ता के धमकी पश्चात असुरक्षित अनुभव केने दैलेख से सुर्खेत में विस्थापित भेल 2 सामुदायिक रेडियो सहित 22 गोटे पत्रकार सभक सुरक्षाक विषय में मध्य पश्चिमांचल क्षेत्रीय प्रशासन केने पहल सकारात्मक रहल जानकारी देने छलखिन। प्रशासन के पहल से एकंदर समस्या समाधान होबा के संभावना देखल गेल अकड़ाब जनौलक अछि। मुदा विस्थापित पत्रकार सबके दैलेख फिर्ता पठाबा आ पत्रकारिता के वातावरण के लेल प्रशासन के थप पहल केने आवश्यक रहल संघक निष्कर्ष रहल अछि। नाला सब सफाई नहि क गंदगी सब नहि फेकने कहैत जनकपुरक स्थानीय सब आक्रोशित बनल अछि। जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 1 स्थित सीता चौक से स्टेशन एरिया धरि नगरपालिका नाला के ढल सब खुला रखने आ फोहोर सब जतावाबी फेकने कहैत स्थानीय सब आक्रोशित बनल भुसवा में आयल अछि। स्थानीय सभक अनुसार विगत किछु दिन पूर्ण रूप से नाला के पानी सब सड़क में आयल आपने सब जानकारी करबाक बादो सफाई नहि केने मुदा गंदगी सब जहिना के तहिना फेकने वो सब उफराक व्यक्त कलक अछि। कुंभकर्ण के नींद में सुतल नगरपालिका के लापरवाही के कारण स्थानीय सब गंदगी में चल गंदगी के दुर्गंधित स समस्या पड़ल अछि। विभिन्न मांग रखैत नेपाल राहत शिक्षक हकित संरक्षण यूनियन धनुषा आन्दोलित भेल अछि। राहत शिक्षक सबके समान सुविधा विषय में जिला शिक्षा कार्यालय धनुषा शिक्षक सबके भेदभाव कर रहल आरोप लगौलक अछि। राहत शिक्षक सबके हाल धरि के तलब अविलम्ब निकासा, प्राथमिक विद्यालय तह में देखल गेल समस्या अविलम्ब समाधान, पोशाक भत्ता, दरबंदी सरह राहत शिक्षक सबके मान्यता आ जिला शिक्षा कार्यालय धनुषा लेने सकल स्थायी अध्यापन अनुमति पत्र अविलम्ब रूप में मांग रखैत 17 से 19 गते धरि तक चरणबद्ध आन्दोलन कार्यक्रम के घोषणा कयल गेल अछि। नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचन्द्र पौडेल सत्तारूढ़ दल सब जनपहिचान के नाम में मुठभेड़ सिर्जना करऽ चाहि रहल आरोप लगाए छलखिन। नेपाल प्रेस यूनियन बागलुङ केने पत्रकार सम्मेलन में नेता पौडेल विपक्षी सब आंदोलन में उतरल समय में सत्तारूढ़ दल सब सड़क में आवक कहनाई पंचायती शैली रहल टिप्पणी केने छलखिन। ओ विपक्षी के प्रतिकार में सड़क में आवाला सत्तारूढ़ माओवादी के पतन शुरू हेबाक बतौने छलखिन। सरकार के संविधान सभा के निर्वाचन कराबऽ बाध्य करक कांग्रेस एमाले लगायतक विपक्षी दल सब सड़क के आयल कहैत पौडेल आब सड़क सँ फर्शियाबऽ दावी केने छलखिन। आब तापक्रम एखन सनकपुरक तापक्रम 12 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। शहीद दुर्गानंद झा के 50वां बलिदानी दिवस आई विविध कार्यक्रम के संग जनकपुर में मनाओल गेल। विपक्षी दलक आंदोलन बेमौसमी बाजा रहल रायमाझी के कहब। नाला सफाई नहि भेल प्रति स्थानीय जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 1 के स्थानीय सब आंदोलित। निर्वाचन के लेल जे केहनो बलिदान देबऽ पार्टी तैयार रहल माओवादी अध्यक्ष प्रचण्ड कहब। विभिन्न मांग रखैत नेपाल राहत शिक्षक संघ धनुषा आंदोलित आ दल सब जनपहिचान के नामे मुठभेद करऽ चाहि रहल पोयलक आरोप। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा साहब समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि उपस्थित रहबे करब। ताधरि लेल सुनते जानकी FM 106 megahertz. नमस्कार, शुभरात्रि।